जखन कॉलेजमे रही तऽ अपनेके एकटा नीक टीचरमे गिनती रहै, तहियाके अनुभव सुनायल जाय ने। बड़ा नीक रहै अहाँके, खूब पढ़लहुँ आ खूब पढ़ेलहुँ अहाँके। आन टीचर सबके की छलै अवस्था? ओहो सब अहिना करै छलै कि केना छलै? नहि नहि, किछु टीचरके जँ कही तऽ आब एहिठाम तऽ कैमरामे छी, किछु तऽ एहनो टीचर सब रहथिन जेकि बहुत जे हुनका घंटी लगे तऽ कहथिन हमरा छातीमे मुक्का मारैए, जेना घंटी ठोकाइए तेना। अच्छा, एखन जे छथिन। रारवा कैंपस के कैंपस जी बनलखिन हँ, बसंत करण जी, हँ, ओ हुनको विषयमे कहै छै जे ओ अहाँके क्या वर्षसँ जे छै से पढ़ेबे नहि करै छलखिन, अपने सब जे रहिते पढ़बथिन? हँ, हमरा से कनिक शंका लगैए, ओ पढ़बोमे हमरा कनिक शंका लगैए। किया नहि काज भऽ रहल छै नगरपालिका? यौ, एहिठाम एहिठाम समस्या कतऽ छै? अपने के की अनुभव कहै छी? अपने अर्थशास्त्र सेहो पढ़बै छलियै। हँ, अर्थशास्त्र। एहिठाम मूल छै अहाँके द्रव्ये न सर्वे भाषा। अच्छा, तऽ विमलेंद्र निधि संगे कोनो झगड़ा छै की? कारण एके क्लास के आगा पाछू में अपने दुनू गोटे हँ हँ हँ, ओ 9 में रहथि, हम 8 में रही। डायरेक्ट हम कहि सकै छी ओ सब दिन घुमलखिन ओ आ हमर घर में नहि एलखिन, जहन कि हमर संगी छथि। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हमरा सब लग छथि रामस्वरूप रामसागर बहुमुखी कैंपससँ अवकाश प्राप्त शिक्षक जे अर्थशास्त्रसँ रिटायर भेल छथि आ वित्त व्यवस्थापन सेहो हिनकर विषय रहनि। तऽ एखन हिनकर रिटायर भेलाके बाद एस एस झा अर्थात शंभुनाथ झा सरके जीवन केना चलि रहल अछि? शंभू सर, केना चलि रहल छै रिटायर लाइफ? रिटायर कहि देलियै अहाँ, हमरा तऽ रिटायरके परिभाषा, हम जीवन जाबे धरि चलै छै अहाँके धुकधुकी ताबे धरि आदमी रिटायर नहि भऽ सकैए, हम से अपनाके बुझने छी। तऽ हम व्यस्ते छी अहाँके, बुझू हम हरदम व्यस्ते रहै छी। हमरा रिटायर हम अपनाके नहि बुझने छी। कथी में व्यस्त रहै छी? चूँकि आब एखन तऽ नहि ट्यूशन पढ़बै छियै, नहि क्लास लै छी कोनो। हँ, हम जे छै से एखन दूटा काजमे लागल छी। हमर माता राम छथि अहाँके 93 वर्षके छथि। तऽ ओ कहलथि, ओ पंडितके बेटी छथिन, ओ कहले जे कि अध्यात्ममे लागि जाउ। तऽ हम अहाँके, हमरा कहले जे अहाँ श्रीमद् भागवतसँ शुरू करू। तऽ हमरा केना ने केना इंटरेस्ट जागि गेल जे श्रीमद् भागवतसँ पढ़ैत पढ़ैत हम 18 पुराण अहाँके पढ़ि लेलहुँ अखन। ओहि पुराण सबमे पढ़लाके बादमे इकोनॉमिक्सो वित्त व्यवस्थापन सब पढ़ली, सब ओहि पुराणमे एलै। ओ हमरा जँ कही तऽ हम ओकरा बादमे एनालिसिस करब। तऽ ओ पढ़लाके बादमे हमर काज अइ अध्यात्मके। अखन जेनाकि हम योग वाशिष्ठ पढ़ि रहल छी, 18 पुराण भऽ गेलाके बादमे 100 पेज पढ़ि लेलियै। आ तकर बाद हम दुर्गानंद एकटा संस्था छै अनुसंधान, ताहिमे से हम बहुत ओहिमे हम छी व्यस्त भऽ गेल छी। अच्छा, जखन कॉलेजमे रही तऽ अपनेके एकटा नीक टीचरमे गिनती रहै, तहियाके अनुभव सुनायल जाय ने। बड़ा नीक रहै अहाँके, खूब पढ़लहुँ आ खूब पढ़ेलहुँ अहाँके, बड़ा रहै हमरा। तऽ हमर मामा अहाँके लोकनारायण झा सर फिजिक्सके ओ इंटरनेशनल फिल्मके लोक रहथि, आ हमर हरिवंश झा सर हमर गुरु रहथि। ओ कहै जे कि बिना पढ़ि कतबो अबैए अहाँके मैथ आ स्टैट। हमरा लोक एहिठाम हमर वीरेंद्रो सर छथि, मॉडलके छथि संरक्षक, ओ कहै छै जे सर अहाँके लोक गणितसँ जनैए, अहाँ कॉमर्सके टीचर छियै, तऽ हुनको आश्चर्य लगै छै। तऽ हम अहाँके पढ़ि कऽ पढ़बै छी, हमरा एबो करै छल तऽ हम पढ़ि कऽ जाइ छलहुँ। विद्यार्थी सब कहै छल जे केना अहाँके सब कैलकुलेशन याद अइ? आ जेना बड़गहन बतिल से कहै छी, आ बड़गहन बतिल से ओ सब कैलकुलेटर से करै छै, हमरा तऽ बड़तहन तेताल से अबैए। तऽ ई चीज सब तऽ हम पढ़ि कऽ पढ़बै छलहुँ, बड़ा मस्ती अबै छलै अहाँके। तहिया चोरी तोरी नहि छलै? तहिया चोरी तोरी नहि छलै। अंतिम समय में तऽ अंतिम में आबऽ लगलै, चोरी भेलै। तऽ हम सब जे छै परीक्षा में जेना छोड़ि देलियै। हम व्यक्तिगत एस एन झा रूटीन में नाम छल, हम एस एन झा जहिया चोरी चलऽ लगलै तऽ हम परीक्षा में जेना छोड़ि देलहुँ। लेकिन पढ़बैत रहलियै अंतिमो समय कि बहुत टीचर सब तऽ पढ़ेबे नहि करै? नहि, हमरा तऽ अखन हम कहि रहल छी एम बी एस के क्लास में रिटायर भेला ओहि दिन हम नहि कहलियै, हमरा गलती भऽ गेल। परात ओहि दिन हम नहि गेलियै तऽ विद्यार्थी हमरा घर पर आयल। जे सर अहाँ नहि छियै, रिटायर भऽ गेलै, हमरा सबके नहि कहलियै, के पढ़ौतै? हम कहलियै पढ़ा देथुन दोसर गोटा। तऽ पढ़ौलखिन दोसर गोटा। केना पढ़ेलखिन आब हमरा तऽ कनिक भाइ, हमरा तऽ रूटीनमे फेरो नामो छलै, लेकिन हमरा 3 घंटे देला मात्रे मैथके पोर्शन इकोनॉमिक्समे पढ़बै लए, तऽ हम नहि गेलहुँ अहाँके। रिटायर भेलाके बादोमे रूटीनमे हमर नाम छल। चूँकि ओ 3 घंटे मात्र मैथमेटिकल गणित वाला, इकोनॉमी में गणित कनि कठिन होइ छै, आ हमरा तऽ कठिन नहि लागल, तऽ हम कहलहुँ जे 3 पीरियड पढ़बऽ नहि जायब, 6 पीरियड पढ़ेबतहुँ तऽ जैतहुँ। केओ पढ़ौतै नहि 3 पीरियड आ हम पढ़ेबै 3 पीरियड, जस केओ दोसर गोटा लऽ लेतै, तऽ तैयार हम निकलहुँ पढ़बऽ। जस के चलते छोड़ि देलियै? हँ हँ हँ। अच्छा, रारवा में पढ़ाबऽ के अनुभव तऽ अपने कहली जे हम पढ़बो केलहुँ खूब आ पढ़बो केलहुँ। आन टीचर सबके की छलै अवस्था? ओहो सब अहिना करै छलै कि केना छलै? नहि नहि, किछु टीचरके जँ कही तऽ आब एहिठाम तऽ कैमरामे छी, किछु तऽ एहनो टीचर सब रहथिन जेकि बहुत जे हुनका घंटी लगे तऽ कहथिन हमरा छातीमे मुक्का मारैए जेना घंटी ठोकाइए तेना। आ ओ अहाँके नहि पढ़ि कऽ से रिटायर भऽ गेलखिन, नहि पढ़ा नहि पढ़ा कऽ रिटायर नहि पढ़ा। अखनो अहाँके अखनो एग्जिस्टिंग टीचर छथिन, कहियो नहि क्लास केलखिन आ ओ नीक टीचर कहबै का छथिन, हुनका जनकपुर में मान प्रतिष्ठा छै, अहाँके कहियो नहि क्लास, कहियो विद्यार्थी से भेंट नहि छै हुनका। अच्छा, एखन जे रारावा कैंपस के कैंपस जी बनलखिन बसंत करण जी, ओ हुनको विषय में कहै छै जे ओ अहाँके क्या वर्ष से जे छै से पढ़ेबे नहि करै छलखिन, अपने सब जे रहिते पढ़बथिन तऽ इएह पढ़बथिन। आ ओ सज्जन लोक छथि, ओ पढ़ै ओ तऽ साइंस के चूँकि रहथिन, लेकिन आदमी में सज्जनता छनि, ओ जे चाहथिन तऽ भले नहि पढ़ेलखिन, हमरा जानकारी नहि अइ, लेकिन ओ चाहथिन तऽ सुधार कऽ सकै छै। बहुत दिन के बाद में एहन सज्जन सज्जन टाइप के बहुत दिन के बाद में अहाँके एलखिन। अहाँके तो बुझाइए जे आब अपने नहि पढ़ेलकै से दोसर से पढ़बेतै? हाँ, हमरा से कनिक शंका लगैए, ओ पढ़बो में हमरा कनिक शंका लगैए। शंका लगैए। हाँ। आओर जखन चूँकि अपने के हमरा याद अइ जे हम ओहि बाटे कए बेर गेल छलहुँ तऽ देखिए अपने के ओहिठाम साइकिल सबके बड़ा भीड़, खूब ट्यूशनो खूब चलै छलै अपनेके, केना छलै ट्यूशन सबके अनुभव? ट्यूशन तऽ इएह चोरी नहि चलै ने तऽ विद्यार्थी सीखऽ अबै अहाँके। अच्छा। आओर सीखैयो दू दू तीन तीन बेरके। तऽ एकटा तऽ हमरा अनुभव अइ जे एकटा प्रमिला रूपा खेती। अच्छा। ओ अखन हम अहाँके लगमे कहि रहल छी, हम मीडियावला छी, ओ अखन महान्यायाधिवक्ता कार्यालयमे छै, अहाँके महान्यायाधिवक्ता नहि छै, ओ लेखा परीक्षक, महालेखा परीक्षण विभागमे छै, ऑफिसर छै ओ। तऽ ओ एक बेर पूरा पढ़ि लेलकै। हम ट्यूशनमे विद्यार्थीके परीक्षा लिए, जब हम तोरा पढ़ेली तब दीक्षा तोरा देबो जे तोरा तैयारी भऽ गेलौ, हम ताहि रङ्गके पढ़बियै, आ नहि तऽ नहि पढ़ऽवला हमरा लगमे नहि पढ़े, हम पढ़े पढ़े तकरे हम सबके पढ़बियै। तो मेरे रूपा खेती कहलक जे सर हम एक बेर और ट्यूशन पढ़ब, अहाँ 600 रुपया लिए मात्रे, पूरा कम्प्लीट के 600 रुपया लिए, तऽ कहे हम एक बेर और पढ़ब, एक बेर और पढ़लकै, ओकरा अहाँके सोच दीजिए 99 नंबर एलै अहाँके। अच्छा। ए। हाँ, और 2 बेर पढ़लकै, हमरा 1200 रुपया देलकै, कतबो कहली नहि तऽ 1200 रुपया देलकै अहाँके। तऽ तहिया ट्यूशन लोक सीखऽ लए अबै। अखन अहाँ कहू जे अखनो हमरा लोक अबैया, लेकिन ओ अबै छै सीखऽ लए नहि, ओ अबै छै बुझू जे ओहिना खेल करऽ लए गार्जियनके दुआरे अबै छै, तऽ हम ताहि दुआरे ट्यूशन छोड़ि देलहुँ अहाँके। अखनो जे सीखऽ वाला केओ अबै तऽ हम अबै छै कदाचित केओ एकटा दूटा सीखऽ लए अबै छै तऽ हम सिखबै छी, हम तैयारी छी। लेकिन अपने जखन रिटायर भेली तऽ स्कूल सबमे पढ़ाबऽ लागल रहियै? हाँ हाँ हाँ। पैसा के अभाव के चलते कि घरे मन नहीं लागे? नहीं, पैसा के अभाव नहीं, वो ज्ञानकूप स्कूल रहे नहीं, कहलहुँ ने शुरू में जे कि माय हमर कहलखिन आध्यात्मिक से जुट, तऽ ओहिठाम एक बेर हम गेलहुँ तऽ देखलियै से ओहिठाम रुद्री पाठ सब दिन होइ छै, तऽ कहलहुँ कि सीखऽके मौका भेटत तऽ हम कहलियै ने हुनका हेड सरके जे हमरा बीचमे लीजर कऽ देब जे हम रुद्री पाठमे जायब, तऽ ओहिठाम बैसै छलहुँ हम, हमरा ओहिठामके गुरुजी बड़ा मानै छलाह, एखनो गुरुजी सब सम्पर्क अइ, तऽ हम सीखऽ लेल गेलहुँ, आंशिको हम पढ़बै छलहुँ, तऽ हमरा जे छै से ओहिठाम तऽ हम चूँकि सनातन के लेल हम गेल रही तऽ टीकी गायत्री बीचमे हमरा बजा जाय, हमरा सबके गुरुजी सिखौने छथिन हरिवंश झा कहथिन जे लगातार 50 मिनट पढ़ेबै तऽ विद्यार्थी डिस्टर्ब भऽ जेतै, बीच बीचमे किछु नया बात कहियौ, ओकरा डिमांड एलै सप्लाई एलै तऽ किछु नया बात कहियौ, तऽ हम करियै ओ बात, तऽ हमरा कहल गेल जे कि ई बात सब अहाँ नहि करियौ, तऽ हम अहाँके गेनाइए छोड़ि देली, तहिए दऽ देलियै राजीनामा अहाँके। अच्छा। तऽ हम पुछबो नहि केलियै कथी लए, तऽ हम पैसाके लेल नहि गेलहुँ अहाँके। अच्छा। हँ, पैसा एहि दुआरे नहि जे गेलहुँ, हमरा पेंशन अइ, सब चीज, हमरा कोनो दिक्कत नहि अइ, हम पैसाके लेल नहि गेल, हम सीखऽ लेल गेल छी। सीखऽ लेल गेल। जी। हाँ, लेकिन जखन मन नहि मिलल तऽ हाँ, मन नहि मिलल तऽ चलि गेलहुँ। अच्छा, औरो कतौ गेली पढ़ाबऽ के लेल? हाँ, हम अहाँके जलेसर कैंपसमे हमरा कैंपसशिप अहाँके मधेश बाद रहे, आ मधेश बाद आब ओहिमे चूँकि मानसिकता लागल छल तऽ हमरा ओहिमे का आदमी सब लऽ गेला जलेसर कैंपसमे कैंपसशिप, हम कैंपसशिप गेलहुँ, लेकिन ओहिठामका आब कहऽमे कोनो हर्जा नहि, हमरा लोक कहैए जे कि प्रश्न बजै छियै, तऽ हमरा ओहिठामका अध्यक्ष जे रहथिन से आ ओहिठामका सदस्य जे रहथिन से अहाँके तमाकुले खाइत अबथिन अहाँके कैंपसमे। अच्छा। तऽ हम कहियनि जे तमाकुल खाइत नहि आउ ने, हम तऽ विद्यार्थी सबके मारै छियै, तऽ ओ तमाकुल खा कऽ अबथिन से हुनका नहि नीक लगनि, ओ मंत्री भेला आदमी रहथि एगोटा जे सदस्य रहथि से, आ एगोटा तऽ अध्यक्ष रहथि, ओ दुनू तऽ एहने रोज ने तमाकुल खा कऽ। हम कहियै अध्यक्षके जे अहाँ भेलहुँ राष्ट्रपति आ हम एहिठामका प्रधानमंत्री छी। अच्छा। हम प्रधानमंत्री, अहाँ कहियो अबियौ तऽ किछु दऽ कऽ जइयौ अहाँ, आ हम कार्य संचालन, हम कार्यपालिकाके हेड छी। अहाँ व्यवस्थापिकाके छी अहाँ, तऽ अहाँ नीकसँ अहाँ रहू अहाँ। तऽ ताहि दुआरे हमरा ओतौ नहि मन मानलक, तऽ हम अहाँके ओतौ हम अपने राजीनामा दऽ देलियै। हमरा ई नहि कहलक जे अहाँ चलि जाउ। अच्छा, ई रिटायर भेला के बादे अपने में ई बदलाव आयल कि पहिने हो जखन राराबा में सेहो रही ते झगड़ा तगड़ा कऽ लै छलियै? नहि, हमरा तऽ अहाँके हम तऽ धादिंगोमे पढ़ेने छी। हम अहाँके नेपाल माध्यमिक विद्यालय चितौनमे छी अहाँके। युवराज खातिर हमरा कहलक जे तपाईँ त्यहाँ जानु शम्भूजी पढ़ाउन। हम रही अहाँके तैयार रही अहाँके, हम नुवाकोटमे रही अहाँके, तऽ गेले रही तुरन्ते। तऽ युवराज खातिर रहै नेतागिरी करैत रहथि ओ यूनिवर्सिटीमे, तऽ हम गेलहुँ तऽ हमरा ओ एक दिन हमरा कहि देलक कि जे कि वहाँ नेपाली कांग्रेसको युवराज खातिर दाईको, युवराज खातिरके चितवनमे बहुत चलैत, युवराज खातिर दाईको सिफारिसमा आउनुभएको छ यहाँ कांग्रेस पार्टीलाई, नेपाली कांग्रेसलाई चलाउ। ओहिठाम कांग्रेस कम्युनिस्टके खूब टस लड़ै नेपाल माध्यमिक विद्यालय, नेपालके नामी स्कूल है, ओहिठाम एखन एम बी एस के पढ़ाइ भऽ रहल है। हमरा बेर बेर अहाँके सुनियै जे कि ई हम छी नेवी संघ, हम छी नेपाली कांग्रेस, तऽ हमरा ओ नहि सुनल गेल। हम तऽ विशुद्ध शिक्षक, हम कोनो पार्टीके सदस्यता नहि लेने छी एखन तक। हँ, हमर मानसिकता हैत फल्लाँके, लेकिन हम सदस्यता औपचारिक रूपमे नहि लेने छी, तऽ हम ओहू दुआरे ओहिठामसँ छोड़ि देलियै हम। जी अच्छा, जखन रारब कैंपस के चूँकि अपने के स्वभाव बहुतो दर्शक के बुझा गेल हेतनि जे एतबे काल में ओना शंभुनाथ झा सर के व्यक्तिगत रूप से सेहो बहुत गोटे जनै छथिन जे ई छथिन जे अहाँके कहै छै ने जे तुरंत दुर्वासा जकाँ सीधे एकदम कोनो बात एकरा केओ कहै छै, कोनो विद्यार्थी सेहो हमरा नाम कहैया जे सर खिसियाइ छथिन, तऽ लेकिन हम विद्यार्थीए के लेल केलियै। नहि, हम दुर्वासा वाला प्रसंग पर एबे करब, लेकिन रारब कैंपस के एकटा और हमर जिज्ञासा है, अपने कैटा कैंपस चीफ के अंदर में काज केलियै, सबसे बढ़िया किनका कार्यकाल में अपने के लागल? हमरा कार्यकाल में सबसे नीक लागल कोनो हिचक नहि, जीवत प्रसाद बछार सर के। बछार सर जी सबसे बढ़िया। हँ। तकर बाद अहाँके कनि कही तऽ महेंद्र सिंह सर के, तकर बाद कोनो नीक नहि। अच्छा, एकोटा नहि। हँ, सब संगे झगड़ा होइत रहल। जी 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 हँ। अच्छा, दुर्वासा वाला फेर कहलियै, दुर्वासा वाला बात में अहाँ कोनो बात के तमसा जाइ छियै, लेकिन जनकपुर धाम के मेयर के चुनाव में तऽ अपने जी जान लगेने रहियै, लेकिन एखन तक हुनका पर नहि तमसाइ छियै, एना किया? किछु किछु भेट जाइ छै ओतऽ से की? से तऽ वएह कहता। एहिठाम चुनाव में हम तऽ, हमरा एकटा आदत अइ अहाँके। आ बड़ा नीक प्रसंग कऽ देलियै। चुनाव में हमरा तेसबकत नेपाल एकटा किताब छै अहाँके, अखन तक नहि निकलै छै, पहिने निकलै रहै ओहिमे, तऽ चंद्र शमशेर के एकटा शीर्षक छै तेसबकत के नेपाल में, तऽ ओहिमे लिखने छै जे सूर्य अस्त नेपाल मस्त लिखल छै। तऽ हमरा ई अहाँके जे चुनाव अबै छै तऽ हम मस्त भऽ जाइ छी, ई हमरा आदत अइ एकटा, ओ खराब हम कतबो हटबऽ चाहै छी तऽ हमरा नहि हटि रहल अइ। तऽ हम जे छै से मनोज जी से हमरा एक्सीडेंटल अहाँके सम्पर्क भेलै, तऽ आब अहाँ चर्चा कऽ देलियै तऽ कहै छी, मनोज जी एकटा कार्यक्रम रहै ड्रग एब्यूजके, तऽ नगरपालिकामे तऽ गेलहुँ, तऽ हमरा पहिले बेर बाजऽके मौका देलक बाजऽ लए, तऽ गेलहुँ बाजऽ लए। हम कहलियै ओहिठाम पुलिसोके आदमी रहथिन, शिक्षक, के गर्नुहुन्छ यहाँ त जनकपुरमा किरानाको पसलमा पनि ड्रग पाइन्छ, तपाईँ रोक्न सक्नुहुन्न, रोक्नुहुन्छ भने रोक्नुहोस्, अब यो गल्ती भयो भने माफ गर्नु होला। दोसर बेरमे मनोज शाह, हम नहि चिन्है मेयर, मनोज शाहके बजेलकै। मनोज शाह तऽ केना हमरासँ सम्पर्क रहै लिखल बुझाइ महादेवके, ओ कहि देलकै जे कि उहाँले फिर्ता लिनु, उहाँले भन्नुभएको माफी म फिर्ता लिन्छु आफ्नो तर्फबाट। आ ओ हमरा लगमे आबि कऽ बैस गेला, ओ आ बैस गेला, तकर बाद ओ सङ्गे सङ्गे हमरा घर पर चलि एला मोटरसाइकिल लऽ कऽ, तहिया मेयर नहि रहथि ओ। आ ओ कहऽ लगला जे हमरा मंत्रीजी कहै छथि, हम बाजि रहल छी मीडिया, मंत्रीजी कहि रहल छथि जे हमरा बेटाके पढ़ाबऽ सकैए एकटा एस एन झा सर। अच्छा, कोन वोट तऽ मंत्री? नहि देतौ। कोन मंत्री? हँ, ओ मंत्रीजी कहला कि मनोज जी मेयर के मंत्री कहला से विमल निधि। अच्छा, हाँ। हँ, हुनका घर में मंत्री जी कहला से विमल निधि, ओहि परिभाषा छै हुनका। आ हमरा एगो परिभाषा नहि है। तऽ ओ मंत्री जी कहले जे कि शंभुनाथ झा तऽ वोट देतौ कि नहि देतौ से नहि कहबो, नहि दै छै, हमरो नहि दैया, ओहि तऽ संग ये, लेकिन तोरा बेटा के पढ़ा देतौ। ओहिठाम से हमरा शुरू भेल, हम पढ़ा देलियै हुनका बेटा के। बेंगलोर ओतऽ गेलै, बनारस गेलै, ओ आयल रहै विजयवाड़ासँ घुरि कऽ आयल रहै, लोकके सुनैत नहि नीक लगतै, हमरा तऽ प्रश्न वक्ता छी तैँ अहाँ दुर्वासो कहि देलियै। ओ एलै विजयवाड़ासँ घुरि कऽ चलि एलै, आ ओकरा हम जे छै से लाइन बनलियै। ओ बी एच यू से कऽ के एलै बी ए, एखन ओ एम बी ए करऽ गेलै से ओ अमेरिका गेलै से। आवेदन सम्बन्ध तऽ अखन आब अहाँके हम तऽ चुनावमे बहुत नजदीकसँ नेता सबके देखै छियै, मधेशमे जे छै से पैसासँ चलै छै अहाँके, ओ कहि नहि सकै छथि जे हमरा ओ एकोटा पैसा देने छथि। ओ चुनाव में चाहे कथू में। लेकिन जी जान अपने लगा हाँ, देने रही। संस्था के लेल ओ 60,000 रुपया देने छथिन। ओ विद्यापति स्मृति संस्था से, नगरपालिका से ओ अहाँके देलखिन आ संस्था के रिन्यू कऽ के खर्चो देने छथिन। माने ओ विद्यापति हाँ, स्मृति पर्व आ संस्था के रहे, डूबि गेल रहे, ब्लैक लिस्टेड रहे, तऽ दुर्गानंद झा हाँ, से जुड़ल। अनुसंधान, तकरा नवीकरण के ओ पैसा देने छथिन। तऽ ओ निजी ठीक रूप छै, में तऽ देने ओ तऽ भेलै दुर्गानंद झा, ओ कांग्रेसे के छलै ने, तऽ हुनकर अपन जी जी, हाँ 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 हाँ। ओ अपने के कोनो अथी नहि? नहि। तऽ एतेक भक्ति में केला रहै छै अपने तऽ? आब कारण जीत जान लगेने रही चुनाव में, आब ताहिके बादो कोनो विरोध नहि केलकै। हमरा की मिस भऽ गेल जे ई आदमी मोहन साहु के हम जनिए, ई एतेक सम्पन्न लोग, हाथियो रहे, हाथी तहिया तऽ नहि रहे, लेकिन हाथी के खुट्टा सब रहबे करे तहिया, जहिया हम पढ़ी तहिया। तऽ अहाँके हमरा भेल जे कि मोहन साहु के बेटा छै तऽ सम्पन्न छै, एकरा भ्रष्टाचार करऽ नहि होते, एकरा एकदम ईमानदार रहते, बहुत ईमानदार रहते, ताहि हिसाबसँ हम देलियै हम। आ हमरा जब उमेर भऽ गेल, आब हमरा तऽ दुर्वासा बनलहुँ हम, राजेंद्र महतो तक दुर्वासा बनलहुँ, आब हम एहि उमेरमे दुर्वासा बनऽके हम छोड़ैके प्रयास कऽ रहल छी। शायद भऽ सकैए 18 पुराण पढ़लियै यऽ, से हमरा किछु सिखौलथि लोक। ताहि दुआरे विरोध नहि करै? भऽ सकैए हमरा ओ आयल हैत, किएकि ओ योग वाशिष्ठमे लिखल छै जे शास्त्र पढ़ी आ सत्संग करी। तऽ सत्संग जे किछु आदमीके भेलै इंडियामे जाकऽ, ओहिसँ हमरा बुझाइए ओ आदत अब हटि रहल है। अच्छा, ई सब जोड़ि एकटा आओर, अपने के की लगैया, आखिर ई फंक्शन में किया नहि भऽ पाबि रहल छै? जाहि रूपसँ लोकके विश्वास जीत के ओ चुनाव जीतलखिन, किया नहि काज भऽ रहल छै नगर पालिका? यौ, एहिठाम एहिठाम समस्या कतऽ छै? अपने के की अनुभव करै छी? अपने अर्थशास्त्र से पढ़बै छलियै। हाँ, अर्थशास्त्र। एहिठाम मूल छै अहाँके द्रव्ये न सर्वे भाषा। हाँ, आओर कोनो बात नहि छै। एक लाइन में जब कही, मने ओहि पद पर जाइ छै, ओ पदे देवगन छै, द्रव्य देखै छी कि ओकर मन डोल जाइ छै। द्रव्ये न सर्वे भाषा, और से नीचा से लऽ कऽ ऊपर तक छै। जी। तऽ ओ तऽ अहाँके सम्पन्न लोक छलखिन, हुनका लेल तऽ ओ कोनो भारी बात तऽ सएह बात नहि। आ ओ गिरफ्त में पड़ल छथि कि की छथि, लेकिन द्रव्ये न सर्वे भाषा। अपने कहियो कहलियै ने? कारण अपने के बहुत आदर करै छथिन, ओ सब सुनै छियै हमसब। एखन की करियै से नहि कहब, लेकिन तैयार तऽ बड़ा करै। हमरा आदर करै छथि। हम कहै छी जे कि कतौ अजस भऽ रहल है, की करबै सर, सब तिर छै, एहने छै, कंट्रोल नहि। ओ कहै छै जे कि बहुत हम गलती केलहुँ जे एहिमे आबि गेलहुँ। कहि रहल छथि ओ हमरा, हम गलती केलहुँ। हँ, ओ पश्चाताप कऽ रहल छै। सुधारऽ के केला नहि प्रयत्न करै छथिन? अहाँ तऽ कहैत हेबै ई बात। हम बहुत, हम काल्हिओ खन हमरा से हमरा कोनो काज छल, एगोटाके छै, ओ अथी एकटा इंजीनियर छथि, बेरोजगार छथि, कहै छै जे हमरा ठिका पट्टामे कोनो काजमे डेली वेजमे लगा देता, ताहिके लेल हम लऽ कऽ गेल रहियनि ओहि आदमीके। तऽ हमरा कहलथि जे कि हम कहलियनि, कहलकै कि सर, सहारा छी, ओहने छी, भ्रष्ट छी, करबै की, ओहि भ्रष्टमे हमहूँ सबसँ लागल छी। से हमरा कहल। अच्छा, अपने के की लागि रहल है समस्या कत? माने ठीक छै, द्रव्यम वाला बात अपने कहलियै, हम मानि ली, लेकिन एकर निकास तऽ आखिर किछु तऽ हेतै। निकास तऽ कारण होबऽ के की छै। छै, एहिसँ पहिने के सेहे रहलै, ओहिसँ पहिने के सेहे रहलै, ओहिसँ पहिने के सेहे रहलै। लेकिन जनकपुर मे एकटा बालेंस आ किया नहि अथी आबि रहल छै? वएह अहाँके छै, एहन मुश्किल छै जेकि मतलब एहिमे तब शंका भऽ गेलै। एहिमे तब शंका छै जेकि ओहो अछूत नहि छै ताहिसँ। नहि तऽ अछूत रहितै तऽ बालन कहलियै यऽ, तऽ अछूत रहितै तहन तऽ सम्हरि जैतै। तऽ ताहिमे हमरा कनिक शंका लागि रहल यऽ। शंका लागि रहल। आ अपने सोचै छी कि जाब ई बुढ़ारी में जे छै से कते के विरोध करू, कते से झगड़ा करू, ताहि हँ, बारे मे बहुत कतौ कहै सब छियै। भऽ गेल, राजेंद्र महतो सब सब भऽ गेल, बहुत भऽ गेल। तऽ अइसन संस्कार, लेकिन एकटा चीज संस्कार अहाँके छै, अहाँके नेपाली स्पीकिंग जे कहै छी से समुदाय, हम तऽ पहाड़ोमे रहल रही, हम पूर्ण प्रताप मल्लके जितौने रहियनि। एहिना अहाँ कहै छी ने मनोजके बेरमे, अहाँ तऽ तहिया बच्चा छलहुँ हैत, हम पूर्ण प्रताप मल्ल राप्रपा के हमरा झोड़े देने छथि एकटा, ओ राखल छै झोड़ा। तऽ हम विमल निधि जी रहथिन ठाढ़ आ पूर्ण प्रताप मल्ल, तऽ जहिना ई मनोज जी के लेल आमिल पीने रहियै आ चाहे राजेंद्र महतो के लेल आ लाल किशोर के लेल, तहिना हम पूर्ण प्रताप मल्ल के लेल आमिल पीने रहियै। पूर्ण प्रताप मल्ल जी हमरा गुरुए कहै छथि। अखन भेटघाट शायद छै जनकपुरेमे, भेटघाट नहि तऽ हुनका लेल तऽ हुनका सब अहाँके ओ एहन मौका पर ओ अपना आदमीके साथ दै छथिन। ओ ई ओहिमे के संस्कार छै, एहन छै। बालकृष्ण खाँड़के युवराज खाती कहै जे कि अहीँके भोटसँ धादिंग आबिके भोट देलियै तऽ बालकृष्ण जीतलै, खाँड़ नहि तऽ नहि जीततै। आ बालकृष्ण खाँड़ एक बेर बम काण्ड भेल रहै, अहाँके आब कहि दै छी जे ओ संस्कार आ ई संस्कार केहन छै। बम काण्ड भेलै, हम धादिंगसँ आयल रही परीक्षा तरीक्षा देबऽके लेल, तैयारी करऽ लेल। आब हमरा जे छै से खाय लए नहि केओ दिए, कैफेटेरियामे तऽ सस्ता रहै। तऽ ओकरा पता लगलै बालकृष्ण खाँड़के, युवराज खातीके, बालकृष्ण खाँड़ उपसभापति आ ओ सभापति, आ बम काण्डमे सूट वारंट रहै। तऽ अहाँके भीतरसँ कीर्तिपुर कतऽ नुकायल रहै, ओसभ 12 बजे रातिमे हमरा कूपन दऽ देलक अहाँके, लिअ शंभू सर तपाईँ अब खानुहोस् 2 महिनासम्म। हम कहलियै मलाई तऽ 1 महिना मात्रै बस्नु छ। तऽ मतलब ओ संस्कारी छै। ई संस्कार जे छै अहाँ काज लऽ लिअ, तकर बाद अहाँके ओ हटा देत अहाँके। इम्हर के नेताके से संस्कार छै। अच्छा, जनकपुर के अपने के लागि रहल है जे ठीक छै, ई सब तऽ बात भऽ गेलै, की काज केलासँ लोकप्रियता हासिल कए सकै छै? एहिठाम तऽ अहाँके हम ई चीज तऽ कहै छी मनोज जीके, हम सबके कहै छियै, बालकांडमे अहाँके जे रामजी जे एलखिन अहाँके, तऽ ई अहाँके वाल्मीकियो रामायण मिलल, हम तऽ पढ़लहुँ हँ शास्त्र, वाल्मीकियो रामायणमे लिखल छै जे केहन होबऽके। हमरा मनोज जी पुछने रहै 10-15 दिन पहिने, कए गोटा पुछै। तऽ बालकांडमे अहाँके जे लिखल छै जनकपुरके जे शुरूसँ डेग डेग पर पानिके गाछी छै, चारू कात चौतारा छै, धर्मशाला छै, टिकाउ जगह छै, कतहु गन्दगी नहि छै। ओ एक बेर बालकांड रामायण सब नेताके हमरा बुझाइ कि ओ जनकपुरके रास्ताके, गिरजामे वाला रास्ताके, ओ दरबार कतऽ रहनि जनक जीके, से दरबार के देख कऽ आ ओहि अनुसारके जे प्लानिंग करितथिन तऽ ओहिना जे छै से विश्वमे भऽ जेतै, ओ जनकके दरबार भऽ जेतै। जेकि अहाँके जनकके दरबारके तऽ चर्चा छै, जनकके तऽ टाइटिल छै। ई तऽ ई जानकी जी के जे रहथिन पिताजी से कोन जनक जी रहथिन, लेकिन जनक जी टाइटिल छथिन, से एकरा बुझि लिअ जी। तऽ ई जनक जी से पहिनहो जनक जी बहुत रहथिन जी त्रेता युग में, द्वापरो में एलखिन जनक जी। तऽ ओ कहलखिन जे व्यास जी कहलखिन सुखदेव जी के, तो विवाह नहि करबे ने तऽ तो विदेह जनक छथिन तैठाम तो जोतो। तऽ आब 2 वर्ष, देवी भागवत में लिखल है, 2 वर्ष हिमालय चढ़ि कऽ, 1 वर्ष पहाड़ चढ़ि कऽ सुखदेव जी एला अहाँके जनक जी, द्वापर के बात है। अच्छा, द्वापर में। हाँ, जे माने हुनकर जनक के वंशज जी। हाँ, एला ओ सीखल ओ जी, जहन ओ मानव नहि गृहस्थाश्रम में सेहो सन्यास भऽ सकै छै। तऽ तेहन जनकपुर के बनाबऽ के एक बेर हुनका सबके शास्त्र पढ़थिन तऽ हेतै। तऽ हिनका सबके नेताजी सब, अहाँ सब तऽ मीडिया वाला छी, हुनका सबके कहियौ जे कि अध्यात्म रामायण सब पढ़थिन तऽ ई सब सुधरता। हिनका सबके ट्रेनिंग देबऽ पड़तै, सनातन आचरण के ट्रेनिंग देबऽ पड़तै। तऽ अपने के बात जे छै जखन पद पर लोक चलि जाइ छै तऽ बात अपने के नहि मानैया। हाँ, तैयो बेर बेर जखने चुनाव होइ छै तऽ अपने केला सक्रिय भऽ जाइ छियै, केला केकरो ने केकरो पक्षमे अपने जे छै से जीत जान लगा दै छियै? हँ, एखन लेकिन आब जे छै से हम आब ओकरा हम आब छोड़ऽके सोचि लेने छी। कारण अपने के कहलासँ कते गोटे वोट दऽ दै छै, लेकिन फेर ओ आदमी कहै छै कि जे हमर काम करा दिए, तऽ अहाँ नहि करा पबै छियै। अहाँ नहि करा पबै छियै। ओहि लेल हम दोषी भऽ रहल छी बहुत। जी। हँ, से हुनको ई सुनैत हेता, ई सुनता जे हम कतेको के लऽ कऽ जाइ छियै, लेकिन ककरो आइ तक नहि भेलैए काज। एखन तक ककरो नहि, ककरो नहि काज भेलै। हँ, ककरो काज नहि भेलैए। लेकिन कहक लेल तऽ मीठ मीठ बजै छथिन। हँ, हम जाइ तऽ छियै, जाइ छियै, एखनो हमरा एगोटाके लऽ कऽ जायके, आब हेतै कि नहि हेतै से तऽ भगवान जाने। लेकिन एखन तक एकोटा नहि भेल। हँ, लेकिन हम जाइ छी। हम हमरा एगोटा हमर गुरु महाराज कहने छथि जे कि अहाँ जे छै से कहैत रहियौ, कियाकि अहाँ नहि करतै से नेताके काज छै, जनप्रतिनिधिके, आधिकारिक वर्गके, लेकिन अहाँके काज अइ अहाँ कहैत रहियौ अहाँ। तऽ हम हमरा केओ कहै छै तऽ हम कहली चलू, आब करत कि नहि करत। हम तऽ बारम्बार हमरा एगोटाके लऽ कऽ फेर जाके हमरा। हँ, तऽ अपने जाइत रहबै, लेकिन आब अगिलका फेर चुनाव जे हेतै तऽ तखन जे छै से फेरसँ अहिना करैत रहबै कि आब भऽ गेलै बस? आब एखन से नहि कहब हम, भविष्य तऽ फ्यूचर is uncertain होइ छै, हमरा सही नहि कहब जे की हेतै से। अच्छा, मने एना एनामे मोन लगै छै खूब? हँ हँ, आब जेना कहलहुँ ने जे सूर्य अस्त नेपाल मस्त, साँझमे लोक केना कऽ चलऽ लगै छै, तऽ आब से छै कि की भऽ गेल छै। लेकिन हम चाहै छी जे ओहि सब दूर रहैया, तैं ई नहि कहलहुँ जे कि जेबे करब, एहिसँ हम दूर रहऽ चाहै छी, हमरा बहुत खराब लागि। लोकके हराबऽमे मोन लगैए कि जिताबऽमे? कारण अपने के इहो देखल गेलै, विमलेन्द्र निधि के सब जते भी चुनाव लड़ै छी तऽ अहाँ हराबऽ में लागि जाइ छियै। नहि, हमरा दुनू बराबर 50-50 स्टैटिस्टिक। हम तऽ तथ्यांक के टीचर छी, हमरा ओ प्रोबेबिलिटी जे छै से आधा आधा छै। हमरा हराबहो में मन लगैया, जिताबहो में मन लगैया हमरा, लेकिन कोनो बेर हराबहो के वोट हम करै छियै हम। अच्छा, तऽ विमलेन्द्र निधि संगे कोनो झगड़ा छै की? कारण एके क्लास के आगा पाछू में अपने दुनू गोटे। हँ हँ हँ, ओ 9 में रहै, हम 8 में रही। तऽ ओ तऽ ओ तऽ सुनते हेथिन बहुत लोक सब, ओ 9 में रहै, हम 8 में रही। ओ तऽ बहुत तेज रहथि। हो, हुनकर विशेषता कहै छी, गंगाधर दत्त सर कहलखिन जे कि तो हिंदी में, ओ हिंदी में बजथिन, ओ गुरुजी, गुरुजी रहथिन, हुनकर तऽ बहुत सम्मान रहनि। ओ कहलखिन विमल जी के जे तो यदि विद्यार्थी रहिते तो तो एस एल सी में तो टॉप करते तो ए, तेहन से बाजल रहथिन से हमरा कान में खटकैया एक दिन हम कहलियै ने हमरा ई इएह कार्यक्रमेमे हिनका काशी देवी झाके प्रमुख अतिथि बनबै छी ताहि लए लोकके छाती फाटि जाइ छै जे नहि हम प्रमुख अतिथि भऽ कऽ जायब तऽ जायब आ हमरा छी सोचने जाबे धरि काशी देवी जी रहथिन जीवित ताबे वएह रहथिन प्रमुख अतिथि प्रधानोमंत्री के हम नहि रखबनि हम विशिष्टे अतिथिमे क्यों रहता ई हमर अपन धारणा अछि तऽ ताहि दुआरे विवाद भऽ गेल तऽ हम कहलियनि जे दुनू गोटा तऽ सङ्गे सङ्गे छी आ अहाँ एते तेज रही विद्यार्थी रही तऽ एस एल सी मे टॉप करितहुँ हम कहलियनि हुनका हमरा गंगाधर दत्त गुरुजी हमरा तऽ ई हमरा हुनका संगे अपने के झगड़ा फेर कथी भेल किया भेल एते जे अहाँ पुण्य प्रताप के माने कृष्ण प्रताप मल्ल जी के जिताबऽ में लागि गेलियै हँ ओकर ओ वास्तवमे हुनका हरबऽ लेल हिनका मे लगलियै जी ओ सुन पुण्य के आदमी सब सेहो सुनैत हेथिन हुनका हम वोट नहि देलियनि नहि देलियै से वोट हुनकामे आबि गेलनि अच्छा किनको नहि देलियै से वोट हुनकामे एलै हँ तऽ एना किया ओ ग्रुप हम बनेलियै एकटा। विमला दीदी संगे अपने के की आ माथा नहि ओ तऽ डायरेक्ट हम कहि सकै छी ओ सब दिन घुमलखिन ओ आ हमर घरमे नहि एलखिन जहन कि हमर संगी छथि अच्छा तऽ हमरा एकटा इशू भऽ गेल हमर स्वाभिमान पर संगी के घर में किया जा पड़लै संगी के हमरा हमरा देबे करत हमरा हमरा विश्वास रहै। नहि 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 ओ कलयुगो छै कलयुगमे कहै छै कलयुग सन के दाता नहि बिना मंगने देता नहि हमर माता राम कहै छथि अच्छा कलयुग सन के दाता नहि बिना मंगने देता नहि हम कहलियनि जे हमर घर अहाँ देखने छी अहाँ फलना झा सरके घर देखने छियै हमर घर देखने छियै अहाँके घर कोन ठाम रहै तऽ हम कहली बुझियौ तऽ ई केना जीतता ई ओतऽ आनंद ढुंगाना रहथिन सेहो देखो मीडियामे कहि रहल छी आनंद ढुंगाना हुनका दिस तकलखिन पुछियौन तऽ हमर घर देखने एते छोट बात के अपने ईगो बना लै छियै तऽ केना हेतै हँ ई भऽ सकै जे हमरामे ई एकटा कैरेक्टर अइ हँ हमर एकटा कैरेक्टर है तऽ ई मने एतेक आदमी चूँकि विकास के हिसाब से बिमले निधि के यदि बात कयल जाय तऽ बहुत सड़क बनेलखिन सिक्स लाइन के अथी केलखिन तऽ ई एकटा कारणसँ एहन एहन ईगो राखऽ वाला के कारणसँ नहि, सड़क- जनकपुर में जे छै से नेता सब के क्षति भऽ जाइ छै से नहि बुझाइ नहि सड़क के तऽ जे कहलियै ने सड़क जे बनलै या तऽ सड़क होइ छै मार्केटिंग के लेल अहाँके सिक्स लाइन बनलै ओ तऽ आब कोन पोलिटिकल स्ट्रेटजी छै ओ हम नहि कहब लेकिन ओ गाँव गाँव सबमे जे सड़क जे बनलै या तऽ हमरा सब तऽ इकोनॉमिक्स के टीचर छी रोडसँ अहाँके मार्केटिंग के रिलेशन डायरेक्ट छै जखन कि मार्केटिंग हेतै एक्सपोर्ट इम्पोर्ट हेतै अंग्रेज जे रेल बनलै अहाँके एतऽ जनकपुरमे जे रेल बनलै युद्ध शमशेरके बेरमे तऽ ओ लोकके लऽ जाय लेल नहि बनलै सुजीत जी काठ ओ बनलै काठके अहाँ चाननके काठ अहाँके इंग्लैंड गेलै आ दरबारके बर्मिंघम पैलेसमे अहाँके भनसाघरमे चानन काठ लगलै ई किताबमे लिखल है जी जी तेस वक्त को नेपालमे तऽ ई काठ अहाँके ओतऽ जायके लेल आ श्रोता सब सुनैत आ देखथिन तेस वक्त को नेपालमे जे लिखल है जे ओ चंदन को काठ बिजलपुरा बाटा बिजलपुरा में चंदन के जंगल रहे से जाय अहाँके बर्मिंघम पैलेस ओतऽ अहाँके इंग्लैंड में जाय अहाँके तऽ बादमे अहाँके चालू रहै तऽ पैसेंजर चलऽ लगलै तऽ अहाँके ओ रोड कतहु मार्केटिंगके कोनो नहि छै ओ ओ लोकके चलऽ लेल मात्र छै जे खर्च अहाँके लगलैए से रिटर्न नहि भऽ रहल छै हम एहि रङ्गके सोचै छी जी नेपालके जतेक रोड बनलैए से पोलिटिकल स्ट्रेटेजी सिक्स लाइनके कोनो जरूरी नहि छै इकोनॉमिक्स जँ कही तऽ इंडस्ट्री बनितै सामान सब लऽ जैतै तखन सामान- बड़का चौड़ा के रोड के तखन ओकर जरूरी छै हम तऽ बारम्बार हम विमला निधि जे राजेंद्र महतोके टाइममे हम अहाँके फेसबुकमे देलियै हरदम जे एकर जे छै से कोनो जरूरी नहि छै रोड बड़ा ओ रोडके बजथिन ओ तऽ हम कटलियै कि रोड छोटो में भऽ सकै छलै ओकर खेत गेलै किसान के फला गेलै चिल्ला गेलै राज्य के ओहि बात के कटलियै तऽ लोक हमरा कहलक जे वाह बहुत अहाँ तऽ इकोनॉमिक्स के थ्योरी लगेलियै लोकके कन्विंस कऽ देलियै जे कि एहि रोड के कोनो नहि छै तऽ एखन तक विमले दीदी पर तमसाले छी अपने नहि हम तऽ एहि जे संस्थामे जे एलहुँ हँ तऽ बारम्बार हुनका कहै छी एहि कार्यक्रममे आउ अहाँ हँ। ओ सुनैत हेता हुनकर आदमी सब जेकि हुनको आदमी सबके कहने छियनि जे हमरा मोन मानैए बहुत तेज रहथि गंगाधर से कहलखिन जे कि टॉप पर करिते आ ओ एस एल सी देने छथि विमलन जी जेलसँ बहुत गोटाके नहि बुझल छनि आ ओ रिकॉर्ड की एलन से तऽ नहि कहब लेकिन ओ विद्यार्थी रहते तऽ टॉपे करते तो से टाइप के विद्यार्थी ताहि रहते टाइप के विद्यार्थी लेकिन राजनीति में तऽ आखिर जगहे पर गेल छथि हाँ जगह पर नहि कोनो कमी नहि छनि बहुत नीक छथि लेकिन हुनकामे ई एकटा हुनका इर्द गिर्द के लोक एना सिखबै छनि कि की जे ओहिठाम नहि जाउ ओहिठाम नहि जाउ आ हुनका जरूर कह हुनकर जे संगी साथी छनि हुनकर जे फॉलोवर छनि से हमरो संगी अइ हमर संगी अइ नाम नहि कहब तऽ ओ संगी हुनका कहऽके चाही ने जे शंभू सर के लगमे चलू शंभू जी के लगमे हम ओ तऽ हमरा शंभुए जी कहै छथि हम कहै छियनि मंत्री जी हुनका कहऽके चाही ओ कतऽ से चलऽके चाही ओते तरहके हंगामा छै पूर्ण प्रताप मल्ल के लेल ओते बजिए भाषण करिए अपने के घर में चलि अथिन तऽ अयतै तऽ हमरा दोस्त फेर लागि जेतै। तऽ होइते तहन जे छै से नहि एला कम से कम। हमरा बुझाइ जे सुनैत हेथिन तऽ ओ तऽ राजनीति करऽ वाला के लेल तऽ ओ कोनो केकरो घर में जायब आ फेर तऽ ओ मित्र के घर में जायब। मित्र के नहि, ओ तऽ तेज आदमी छथि। ओ ओ हमर गुरु बा, हम तेज नहि रही। हमरा तऽ हम तऽ लगनशील से हम पढ़ने छी। हमरा में लगनशील अखनो हम पढ़ै नहि कहलहुँ जे हम खूब पढ़ि कऽ खूब पढ़ाबी। हम अखनो पढ़ै छी 5-7 घंटा के। से तऽ 5-7 घंटा हम देखै छी। एखन दिनचर्या केना चलै छै? अखन वएह छै जे कि हम अखन 2 दिन से कार्यक्रम संस्था चलबै कार्यक्रम छै ताहिमे छी, आ नहि तऽ हम अहाँके भोजन कऽ कऽ 10 बजे से लऽ कऽ 2 बजे तक हम अध्ययन करै छी अहाँके। से तऽ अध्ययन हम कहि सकै छियै। एखनो अपने के कहै छै कि जे 10 घर तऽ ओहिना घुमि जाइ छी अपने। हँ, आ तकर बाद हम 4 बजे से घुमै छियै, रिन्यू होइत रहै छै, कियाकि हमर तऽ अपन लोक सब छथि। ओ तऽ राजनीति करऽ वाला के लेल तऽ रिन्यू भए छै, ई वोटर के डाइवर्ट करऽ के लेल तऽ ओ की छै। लेकिन हँ, हमर हमरा जतऽ कॉन्टेक्ट अइ जिनकासँ, हमरा अहाँके जनकपुर से बाहरो लोक सबसँ कॉन्टेक्ट, हम चलि जाइ छी। चलि जाइ छी। हँ, ओहिठाम रहलहुँ, साँझमे एलहुँ, रहियो किछु घंटा रहि गेलहुँ, फेर चलि एलहुँ। अब बीतलका बात सबके केना भेलै सर, वोट एना भेलै, ओना किछु हँसी मजाक भेलै, गप भेलै, हम लिंक जोड़ने रहै छी हम। हँ, हमर ई एकटा ताहि दुआरे नेता सब अहाँसँ डराइत रहै ने? नहि, डराके तऽ नहि कोनो बात छै, लेकिन हम लिंक हम हमर जे अपन मित्र छै तिनका मित्रके हम छोड़ै नहि छियै। फेर अहाँ कहबै जे राजनीति वाला मित्र नहि, राजनीति कर्मी हमर मित्र नहि छथि। राजनीति कर्मी हमर कोनो मित्र नहि छथि। वोट एलै गेलै चलि गेलै। अखने तऽ ई संस्थाके बैनर बनि कऽ अहाँके कहि देलकै, फोन कऽ देलकै, हम नहि आबऽ सकब। आ किया नहि एलै से तऽ ओ नेता जाने, हम अभी कहि रहल छी एहिसँ हुनका कानमे पड़ि गेल हेतनि। हँ, ई सब तऽ होइत रहै छै, ई सब तऽ एहि दुआरे नहि एलखिन जे हम प्रमुख अतिथि रही तऽ ओ विशिष्ट अतिथि बैनरमे लिखा गेलै, हम अब नहि आयब। हम हँ, हम तऽ काशी देवी झा के विशिष्ट प्रमुख अतिथि बनेबै। हँ, दुर्गानंद झा के जे वाला छै कार्यक्रम तै। हँ, हम दोसर के नहि बनेबै, ओहिमे चाहे जिनका जे करऽ पड़े। इच्छा नहि होइत रहै जे कोनो पद भेटै, मने लोक सबके दोस्ती केने रहिती तऽ कोनो पद भेट जैते, राजनीतिक पद? नहि ओतेक, मतलब ओहिमे हम लागल नहि रहै छी। देखू, लागल रहितो नहि तऽ अहाँके तनाव होइ छै। लोकके कहै छै ने काम, अहाँके बड़ा नीक कहलियै अहाँ। हमरा तऽ आब रामायण पढ़ने छी अहाँके, काकभूसुंडी पुछलखिन जे की कारणसँ लोक रोग होइ छै, तऽ अहाँके उत्तरकाण्डमे काकभूष गरुड़ महाराज कहलखिन, तऽ काकभूसुंडी कहै छथिन काम क्रोध आ लोभ जे होइ छै ने, ताहिसँ अहाँके लोकके बीमारी सन्निपात भऽ कऽ लोक मरि जाइ छै, लिखल छै अहाँके उत्तरकाण्डमे। तऽ हमरा ओ सब नहि अइ, हम अइ जे भऽ जाइत, लेकिन ओहिमे हम लागले नहि रहै छी। हमरा भऽ गेलै तऽ ओके, कोनो बात नहि छै, आ नहि भेलै तऽ कोनो बात नहि। ओहि लेल हमरा नींद खूब अबैए, खूब सुतै छी, आ हमरा भगवानके 3:30 पे हमरा नींद टूटैए। हम 8 बजे सुति रहै छी। हम मोबाइल तोबाइल फेसबुक मे नहि रहै छी। हमरा किछु लिखऽके भेल तऽ लिखलहुँ, हम सुतलहुँ। हम हमरा ओ भऽ जायत ताहिके लेल हम केओ नहि कहि सकै छी जे हमरा खुशामद करय ला। जी, शंभुनाथ झा सर के स्वाभाविक छै जे बहुत रास बात हमसब बाकिए छै, चूँकि आब ई तऽ जीवनमे तऽ कतेक खट्टा मीठा करू की की नहि होइ छै। मुदा हम दूटा पार्टके हुनकर एखन हमसब बातचीत केलहुँ, एकटा राराबा कैंपस, एकटा राजनीतिमे जे हुनकर गजबके प्रस्तुति रहै छनि। अपने राजनीति नहि करै छथि, लेकिन जखन चुनाव अबै छै तऽ बड़ा सक्रिय रहै छथि। हिनकर फैन फॉलोअर सेहो बहुत छथि, चूँकि 5-7 घरमे पर डे जाइ छथिन तऽ हिनकर ओहो रहै छै जे केकरो चाहै छथिन जिताबऽ हराबऽमे बड़ी रोल भूमिका खेलै छथिन। तऽ अपने मॉडल खबर के लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद सर। धन्यवाद, अपनोके धन्यवाद, आ मॉडल खबरके सेहो धन्यवाद जे हमरा मौका देलथि दू शब्द बाजऽके। आ सत्य बजलियै यऽ आओर लोक सुनने रहथिन तऽ अपनामे सुधार करता ओ सब, से हमर अपेक्षा अइ। जी, अपरझट ई भेटलै तऽ अपरझट हिनका हम आनि लेलहुँ। नहि हमर तैयारी नहि सरके तैयारी, मुदा जीवन तैयारीमे नहि चलै छै, ओहिके लेल जे छै से कोनो सिस्टमके जरूरत नहि छै। ओ जेना चलै छै तेना, जेना इच्छा भेलनि, जेना ओ बजलखिन, जेना हमरा प्रश्न बुझायल तेना हम केलहुँ। लेकिन हिनकर जे विद्वताके प्रसङ्ग पर जे छै से कहियो अपने सबके आओर सुनायब, लेकिन एखन दूटा पार्ट पर हुनकर हमसब रखलहुँ, जे एकटा नगरपालिका वा राजनीतिसँ जोड़िकऽ एकटा कैंपसवला बात। तऽ अपने सबके केहन लागत दर्शकवृंद, अपने प्रतिक्रिया के अपेक्षा संग मॉडल खबर से हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।